सोशल मीडिया पर लोग आइ काल्हि जादे टाइम दऽ रहल छै, जाहिके वजहसँ सामा चकेबा सब नहि खेल रहल छै। लोक अपन संस्कृतिके बिसरि जा रहल छै, ताहि पर अहाँ की कहऽ चाहै छी? सारा आइयो मिथिलाके संस्कृति शोभा यात्रामे देखायल गेलनि। आज विद्या सेवा संस्था का 51वां वर्ष हो गया मिथिला राज्य के मांग करते करते, लेकिन अभी तक मिथिला राज्य क्यों नहीं मिल पाया? इसमें आंदोलन में कमी है कि मतलब सरकार की ओर से कमी? आंदोलन में कमी है, सरकार की कमजोरी है। हमसब मिथिला राज्यक डिमांड कऽ रहल छी जे हमर भूभाग छै मिथिला मैथिलीके नाम पर। नमस्कार मिथिला, मैं प्रणव कुमार मिश्रा। इस वक्त आप सब देख रहे हैं नमस्कार मिथिला न्यूज़ और आज बड़े ही धूमधाम के साथ जो है विद्यापति सेवा संस्था का आज 51वां वर्ष है और आज बड़े ही धूमधाम के साथ ये पाक शोभा यात्रा निकाली गई। कई लोग, सैकड़ों लोग इसमें जुटे रहे। इसी बीच इस वक्त हमारे साथ इधर के सदस्यगण हैं। जी नमस्कार, आपका नाम क्या है? विजय मिश्रा। जी, आज बड़ी धूमधाम से हम मिथिला अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य हैं और समस्तीपुर जिला संयोजक हैं। आज बड़ी धूमधाम से शोभा यात्रा निकाली गई, पाक शोभा यात्रा विद्या सेवा संस्था द्वारा, आपको कैसा लगा? बहुत बहुत अच्छा। मिथिला की संस्कृति, सभ्यता, धरोहर, परंपरा, इस सबको कायम रखने के लिए विद्यापति सेवा संस्थान लगातार 51 वर्ष से लगातार प्रयास कर रहा है, चल रहा है, एकदम यही काम कर ही रहा है। जी, आज विद्या सेवा संस्था का 51वां वर्ष हो गया मिथिला राज्य की मांग करते करते, लेकिन अभी तक मिथिला राज्य क्यों नहीं मिल पाया है? उसमें तो समय लगेगा। इसका तो ये कारण है कि जब तक विधानसभा या लोकसभा हम मिथिलावासियों में से मिथिला राज्य के लिए कोई नहीं पहुंचते हैं तब तक तो दिक्कत है, यही कारण है। लेकिन संघर्ष चल रहा है। जी, इसमें आंदोलन में कमी है कि मतलब सरकार की ओर से कमी है? आंदोलन में कमी है, सरकार की कमजोरी है। सरकार खुद अपने बलबूते पर नहीं चल रहा है, इधर से उधर गिरता है, उठता है, खरीदता है, बेचता है। तो जो हकीकत है देख ही रहे हैं आप लोग, तो सब देख रहे हैं। आजकल लोग मिथिला की संस्कृति को भूलते जा रहे हैं, सामा चकेवा लोग नहीं खेलते हैं, इस पर नहीं, बिल्कुल सब खेल रहे हैं। और यह संस्था विद्यापति सेवा संस्थान इसी के लिए कार्यरत ही आज लगातार 51 वर्षों से यही काम कर रही है। अपनी परंपरा, सभ्यता, संस्कृति, धरोहर सबों को हम लोग रक्षा करने के लिए ही काम कर रहे हैं। सबों आप लोग मिथिला राज्य ले पाएंगे? बिल्कुल लेके ही रहेंगे, समय जो लगे बिल्कुल लेके ही रहेंगे। जय मिथिला, जय माँ श्यामा, जय माँ जानकी। आइ बहुत धूमधाम से शोभा यात्रा निकाले गेलै, एहि पर अहाँ की कहऽ चाहै छियै? शोभा यात्रा छल, समारोह पूर्वक समारोह मिथिला विभूति पर भऽ रहल हन। साँझमे जे उद्घाटन हेतै, पुनः सम्मान हेतै, सम्मान के बाद विद्यापति गीत नाटक उद्घाटनकर्ता सब और जते सम्मान करबनि तिनका सबके सम्मान। काल्हि छै सेमिनार, कवि गोष्ठी साँझमे और पुनः नाना प्रकारके कार्यक्रम। परसू सांस्कृतिक कार्यक्रम छै जाहिमे मैथिली ठाकुर समेत कुंज बिहारी समेत मिथिलाके सब ओहिमे भाग लेता। मिथिलाके संस्कृतिके जे हत्या कयल जाइ छै, जेकि लोग सामा चकेवा नहि मनाबै छथिन या बहुत तरहके सारा आइयो मिथिलाके संस्कृति शोभा यात्रामे देखायल गेलनि और तीनू दिन सब माने मिथिलाके संस्कृति देखायल गेल। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? पंकज ठाकुर। जी, आइ बहुत धूमधाम से जे छै पाक शोभा यात्रा जे छै विद्यापति सेवा संस्था द्वारा निकालल गेलै, एहि पर अहाँ की कहऽ चाहै छी? ई छथि मिथिला विभूति पर्व 51 मनाबि रहल छी हमसब और ताहि दुआरे से शोभा यात्रा निकालल गेलै हँ। विभिन्न चौक चौराहा पर विभिन्न महापुरुषोके माल्यार्पण करैत माँ श्यामा माइके यहाँ समापन करिकऽ फेर शाममे संध्या पहरमे फेर 3 दिवसीय विभूति मिथिला विभूति पर्व मनायल जेतै। एहि पर्वके माध्यमसँ हमसब मिथिला राज्यक डिमांड कऽ रहल छी जे हमर भूभाग छै मिथिला मैथिलीके नामपर। हम चाहै छी शोभा यात्राके माध्यमसँ कि हमर मिथिला राज्यके अलग कए दिअ, हमर मिथिला राज्य अखण्ड मिथिला राज्य मांग यऽ ओकरा पूर्ण कयल जाय। जी, मिथिलाके संस्कृतिके लोक जे बिसरि रहल छै धीरे धीरे कहल जाय कि सामा चकेवा लोक नहि खेल रहल छै अपन घर पर, सोशल मीडियाके टाइम देबऽके द्वारा। सोशल मीडिया पर लोग आइ काल्हि जादे टाइम दऽ रहल छै, जाहिके वजहसँ सामा चकेवा सब नहि खेल रहल छै, लोक अपन संस्कृतिके बिसरि जा रहल छै, ताहि पर अहाँ की कहऽ चाहै छी? संस्कृति भऽ रहल छै, लेकिन जे हिसाबसँ संख्या छै ओ संख्या जनसंख्या छै ओहि उन अनुपातमे नहि भऽ रहल छै। लेकिन सामा चकेवा, झिझिया आओर भी जो भी पर्वके छै ओकर भऽ रहल छै, लेकिन जनसंख्याके आधारपर उतना नहि भऽ रहल छै। चूँकि प्रचार प्रसार आओर लोग समय नहि दऽ रहल छै, मजबूरन छै, ओकरा साथमे रोजी रोजगारके समस्या छै आओर पढ़ाइ पठन पाठनके लेल, ताहि दुआरे जनसंख्याके हिसाबसँ तनि कनिक अति सूक्ष्म छै, लेकिन जे हमर संस्कृति छै ई भऽ रहल छै। हम पुनः चाहब ई संस्कृतिके माध्यमसँ हमर मिथिला राज्य दिअ कि हमर मिथिलाके विकास होइत।